ओ हम जाइ छी, ओ हम जाइ छी अपन गामसँ ससुरार, ससुरार हमरा नीक लगैया, ससुरार हमरा नीक लगैया। आ हमर सासुरके नीक छन विचार, सासुर हमरा नीक लगैया, सासुर बड़ा फीट लगैया। चलू चलू, जब तक काम काज नहीं अखन खुललै हन तब तक अहाँके नैहरे में हम रहब के। ठीक छै, चलू। ओ नहीं तो बाबूजी अकेले रहै छथुन, अकेले करै धरै छथुन। अरे अहाँ रहबै तऽ अहाँ कऽ धऽ के देबै तऽ बाबुओ जी खेतै, हमहूँ खेबै। ठाठ से ओते दुनू प्राणी बैस के खायब के। राम जी के इच्छा से जे खाना पीना बना लेलहुँ हन, अब जाइ छी आराम से हाथ पैर धो कऽ आ तब जाकऽ जे है पलथा अरा कऽ थारी में परसि कऽ खायब। हाँ, तीन गो बेटी छल कऽ, तीनों बेटी के विवाह शादी कऽ कऽ जे है निचाइन भऽ गेली। अब सब बेटी जे है अपन अपन ससुरारि बसै है, निचाइन भऽ गेली। अपने से बनबै छी आ अपने से नीक जकाँ खाइ छी कऽ, आब कोनो टेंशन माथा पर नहीं है। हेयौ। की? कहलहुँ जे बाबूजी ला 1 किलो कम से कम जिलेबी तऽ लऽ लीतो रहए। हट! जिलेबी ला लै है कन जिलेबी। जय हो अन्न देवता, जय हो, जय हो। बाबूजी गोर लगै छियै। नेभान। गोर लागै छै बाबू। बुझियौ बुझियौ, अरे की बात है, अहाँके सब तऽ फोनो नहि केली। आँय आइ अपने मानै छलै दाइ गे। हाँ। बुझियौ बाबूजी, उठत ना, उठत ना खाली। नहीं नहीं, अखनी नहीं उठब, अहाँ से बैठू बैठू, खाना पीना खेला के बाद हम गप सरका करब। अरे खाना पीना होते रहते हैं, उठती ना, उठती ना कनी। रे यहाँ बता छी, खाना पर से लोग उठै है। आँय ई अपने से बनेलखिन। तऽ के है घर में? आँय बाबू। आँय घर में तऽ बड़ सुंदर सामान सब छै, तू जाके रखने छौ। बुझक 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 बुझक, छोरी घर में ढुकल जाय। हगाय हाय हगाय हगाय, देखता देखता गे, पहले तू घर धो, देखा देखा हगाय। के हाँ? ये पहले गोर धो ना गे, गोर धो ना। बाक देखा छै पहले सामान उमान के हां छा तू? आय गोसाई घर में तू घुस गेली बिना गोर धोले। बाहर निकल, बाहर निकल अखनी। देखे दा ना। ओ बाहर निकालना, बाहर निकालना। जय हो, कौन जय कौन हो कहाँ अन्न तो देवता। गया? जा। जय। बताइया कहीं के इधर है, गोर धो इधर। केना करे छह तू? वाह। गोर धो के, गोर धो के। वाह, बड़ सुंदर, बड़ बढ़िया। आहा बाप रे बाप। यौ यौ देमहान। हाँ बाबूजी। यौ पे एक नंबर के यहाँ पे पोसा। एक नंबर है, एक नंबर। तेल नून तो बढ़िया पड़ल है। बुझियौ तऽ हम अपना दुआरि छलै थाली सजा कऽ रखने जे हम खेबै, आ धाय धाय बिना कहले यहाँ बैस गेली। अहाँके कहले नहि जे खाना खायब कि नहि खायब से। देखथिन बाबूजी, अरे कोना हम आन ठान आयल छी, अपन सासुर आयल छी, अब साउस नहीं है तऽ खाना के परसि के देत? यौ यौ, अहाँ जे खा लेबै तऽ हम कथी खेबै? एके गिलास हम चाउर केने छलियै का जे थोड़ेक भिनसरमे खेबै आ थोड़े दुपहरियामे खेबै, आ धाँइ धाँइ सब थारीमे के भात खानि जाइ छै, तऽ हम कथी खेबै? आँय, आ अहाँके अभेके छै तऽ फोन करती अहाँ। ए बाबू। हाँ। दमाद लग तऽ दमाद के एहन बात कहब? है, एहने छिच्चा बिचा नमान के रहतौ, ए छिच्चा बिछा बिना कहले टपक गेलौ, आ जे थारी पर के हम भेज देले अपना खेला तऽ से सास थारी खेला। सास नहि छै तऽ के ससुर छला, बना के रखने छला, अपन मन भेल तऽ खाय लगलै। या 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 या। तोरे से के खेला से हमर जिंदगी चलल। ओ तऽ शुक्र मनाथिन बाबूजी की हिनका कनिया मतलब हमर साउस नहीं छथिन, नहीं तऽ उ रहितै ना आइ। हाँ, हाँ। तऽ हम तऽ एतै बैस जैतियै घर जमैया। हाँ, बनल बनायल साउस के और हाथे के खाइतौ। से यहाँ पर आ तामस कथी लए करै छथिन? आँय? अरे तामस नहि करत, जाउ ने दोसर थारी में निकालि के खाउ ने, ताले खाउ। बुझियौ तऽ आँय। ठीक है, कहै छै बाबू, जा ना दूसरा थाली में जा। निकाल के खा लिअ। जा। पर सलाह थाली में लोग खाए है निकाल के? आँय, पूछे के चाहिए अहाँ के जे बाबूजी खाओ कि नहीं खाओ। एहिमे जर जनाना आइ आंगन में हेबे नहीं तऽ हम केकरा से मांगि के खाइए? ता पता कहीं के आँय? जा। पूजा पाठ कऽ के हम जे अन्न देवता के प्रणाम कऽ खाइ छली का सएह थाली खाए लगलै भाई। कोई बात नहीं, खा खाओ। कोई बात नहीं, दोसरो कोई बात दोसरो नहीं। खात। कहलहुँ की, हाँ, हाँ। हमर बाबू के बोली ओहने छै, बुरा नहि मानबै, बोली बोलल है ओतन बात के। हाँ, बुरा माने ला जाइ है। हाँ? आइए के बात थोड़बे छै तो सब दिन का छथिन बजे वाला एते ओकर भाषे ओने छै बाबू दुनिया में जे कते को ने के देखली लेकिन एकरा सन के हमने देखली का पति दहा के सन के ऐं बुझियौ तऽ परसा छाड़ी पर आके बैस गेल आ लप लप खाए लगल बुझियौ अपने जोकर हम सीधा लगेन छलियै का अपने जोकर आ ताहिमे आके पलथाया राखऽ खाए लगल पलथाया राखऽ चल मर दे अखनी चल अपन बाबू लंग तोरा पंचायती हम बैठे हो चल ना हम तू तऽ कनी कैची से डर जाइ छी जय हो अन्न देवता कम से कम ई अन्न जे अपना पेट में जाके चाही जय हो बाबू दाय कॉफी यौ नमहन की हमर बेटी कन रहलै हन मारलिए हम ओनाहिते थोड़े हमरा बाबू के कहलकै बढ़िया पोता वो पता कर के बाबू के हाँ अरे त तेन तेन गाड़ि दैये ए त श्याम बहु में केकरा झगड़ा नहीं होय है एक जगह जब बर्तन रहे तो ओहिना हड़बड़ाई है बुझलिए कि नहीं बुझलिए नहीं हो बाबू हर बात में और छोटी छोटी बात में हमरा मारे या हम धिया पुता छियै से हर बात में मारते कहत कनी के कोनो झगड़ा होय श्याम बहु के होय रानी बैठखौ की होय सैया दही बटवा दे होय उ तू अपना घरे पर सुलझा ले बुझली हम नहीं और तब पर कोनो झगड़ा झाड़ी बात नहीं कर हमरा भूत एकरा जरा नहीं होता रहल नहीं होता रहल सबसे बेसी अहाँके बेटी बिगड़ाओ अहाँके बेटी एक नंबर के बसल ये हम अहाँ बेटी के नहीं राखब हाय बसल हाय हाय बसल नहीं है यो केकरा श्याम में झगड़ा होय यो केकरा नहि होइ छै? हाय रे हरिया एक ठम रहे त हर बरेवे करे है आई के मतलब हमरा बेटी के यहाँ मारा तऽ मारबे करब हाय की बुझै छै यहाँ अहाँ की बुझै छियै यौ? की बुझै कतौ देबै यौ? की बुझै ई नहि बुझू कि हमर बहू मरि गेल तऽ हम रार भऽ गेली हैं रे एखनो हमरा बहू के आत्मा हमरा देह पर रहे हमेशा सहाय रही है हैं तऽ सहाय रहै तऽ हम की करू की बुझै नहि, छियै? नहि, हमरा डर होइया यौ साली जी साली जी ये बहिन के बहिन दीदी के दीदी की भेलो के ठीक छै गे हमर तऽ किस्मते फूटि गेल की ठीक रहब किस्मते हमर फूटि गेल यौ जीजाजी की करबै साली जी एनाहिते श्यामो में झगड़ा होइते रहे है हर घर में लेकिन अइला घबराउ नहीं यहाँ अरे खाना पार्सल है तन खाना उठाओ खाना उठाओ कन्ना खेजनाइ बंद करू खाना उठाओ आ आओ बगले में गप सरका होइत रहतै खेबो करबै आ गप्पो सरका हेतै जीजाजी अहाँ। एकटा अहीं छी जे हमरा खाय वाला पुछलो नहीं तऽ मर्दाबा 4 दिन से हमरा हुरपेटैत रह हुरपेटैत रह चैन से हम खाना नहीं खेने छलियै घबराउ नहीं घबराउ नहीं भरि ताऊ अहाँ खाउ तऽ पहिले खाउ भरि ताऊ आ घटतै तऽ और लऽ लैके है कम टोकना में राखल है बुझलहुँ हाँ खाउ बुझलियै ना जेना समझा देलहुँ आइ के परिवार के चलबे ठीक के छै है बाबूजी तऽ राति हम चलेबै हाँ चलू चलू ठंडा पानी जे है पी लिया आ दिमाग ठंडा कऽ के कोनो काज करू आउ आउ इधर ई देखा ई देखा गए गेले पुरचुआबे बाली आँय एतऽ धाँइ धाँइ कहै छलै बाबू मारलक हन मारलक हन आ धाँइ धाँइ थारी धपे लेले कहलियै ई सब बात होइते रहतै बाबूजी कनि दालि लेने आबू दालि लेने कहलकै जानि लै कथी कथी भोज है यो भोज है कि साउस के बरखी है देख के पत्थर लगा के खाए लगलिए कहलकै के दुन ठंडा मंगाउ ने यौ बिना कहले सब टपै यौ गेल बाबूजी कनि ठंडा मंगाउ ने बाप कमा के धो गेल तऽ परो बाप कमा के धो गेल है अहें तऽ कहलियै हम ठंडा पिए अरे तऽ हम ठंडा तऽ नहीं कहने रही ठंडा पानी पिए ला कहने रही हम बुझलक कहलियै कि ठंडा आबै बाबूजी काया रखतल हन ठंडा पिए ला बाबूजी कहलियन सुखले भात कखन तक चिबैयै हाँ सुखले खाओ अहाँके खाना बनि छलै की खाना बनि रही यो बाबू। आँय? ई हमर सीधा में से दुनुआ का पलथा लगा के खाए लगलियै बाबू। कोनो अथी वाला बात भेलै हो हमर हाथ ऐठा के नहि कर छल भात दऽ देना 4 दिन के भूखल छी हम 4 दिन के तऽ जो ने अपन सास ससुर के जे बकुठी ना भमोरी ना दे हाथ आँय? केहन बात बाजै छथिन बाबूजी केहन बात बिना मतलब के सपना हम देखलियै आँय जब बेटी के विवाह शादी कऽ के छुआ छन लऽ लेली अब ने फिक्र भऽ के खेबा बनायब आ से देखियौ कहाँ से जान के जपाल सब बिना कहले पहुँच जाइ है आ थारी पूरा धऽ के धपेल लै है तू तऽ भाग वाला छह जाते कुटुम के छह तोरा दूरा पर एकदम सही बात हाँ? कथी भावल छै कथी ले भावल छै के सही बात हिनकर बेटी कहै छै सही बात अरे ई तऽ भाग वाला छथिन कि इनका दरवाजा पर सर कुटुम्ब आयल छै, नहीं तऽ दोसर के दूरा दरवाजा देखियौ कन तऽ कुत्ता भूकैत रहे कन। सही कहे बाबू, जीजाजी सही कहे हके। हाँ तू तऽ बजबे नहीं कर, बजबे नहीं कर, खाइत खाली बात बिसरि गेली से मारलकौ से। बाबू खिसिया के बाबू आ बाबू जना तू भात निकाल के खा ला ना। हाँ हाँ, ओने तो समय भऽ गेलै। कथी निकाल के खाओगा, एक बेर जे है करलिए तऽ देखिए नमनमा धाय से धपेल लेलकै। तऽ बाबूजी कथी ला तऽ तमसा छ, जाना निकाल के खाबो ना। चल चल सही ने बाबू, जाना जाना नहीं बातू, टाइम ओना तो बेसी भऽ गेलै। निकाल निकाल के थरिया में लबै छियै, सब धपेल लैया आ हम ठकुआल बैठ रहै छी। अच्छा तऽ जा। आ 3 बज गेलै, 3 बज गेलै। 3 बज गेलै आ 4 बज गेलै, बेसरमा सब कहीं के। की सारू और सब बढ़िया? हाँ बढ़िया छै। अहाँके तऽ पुछबो केलक खाइ लए, हमरा तो पुछबो नहि करैया, नहि ठंडा देलक। अच्छा हे चिंता नहीं कर, तू चिंता नहीं करू। अरे आबै छथिन ससुर जी, हुनका कहै छै खाना परसि के दे। बाप रे बाप, दुनिया में कतेको लोक के देखलहुँ, लेकिन एहन प्रतीत लम्हान के हम जे है पहली बार देख रहल छी, पहली बार। आँय बिना कहले पहुँच गेल आ जे बनल छै अपना खेला ने सब दफाइन लेलकै अपना अपनी के आ झाँव झाँव के खा रहलै है। अब बुझियौ अब एहिमे होतै कि नहि भात से नहि जाइ। गे मौगी खेल भेल लाओ। मर्दबा चुप रह ले, चुप रह तू, चुपचाप शांति से हमरा खाइ दे, से खाइ दे शांति से। से कहै मौगी। आयो भेल नहि खेल यौ। हो रे खाइ दिया न चैन से। हैं एते देर लगतै बात करैया, एते दिन के बाद हमरा चहटकार मिलल हन। देखायब हम। बुझक सब ई खा पी के जया छा देलकै, अतने हमरा बचल थरिया में, ऐसे पेट भरतै? जय हो अन देवता, किया तू खिसिया जाइ छक, जो की परस के लबै छी कि आगे से थरिया खिंचा जाइ है। बाबू चला गोर लागै छियै, गोर लागै छियै। है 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 गे दाइ, गे दाइ, गे भुटिया दाइ गे, कते सुंदर लगे सब आदमी छी। एकरा के बजल? जीजा। दीदी साली है, साली। मैं के भजा चले गे बहिन, कते नीक लगे सब आदमी, जेना बुझाय भोज बनै है, बड़ा अच्छा लगे। जीजा यो जीजा, ठीक छियै यो? गै, गे दाइ, गे दाइ। के बजल खाओ? हाँ बिना कहले किया टपक गेली तू? हमरा ई छोटका बड़का जीजाजी फोन करके बजलखिन हँ कि फोफी दाइ आयल है, भुटिया दाइ आयल है, उ जीजाजी आयल छथिन, ताहि दुआरे एलियै। ऐं सभक जड़ लेकिन इएह लम्हर में चूनापुर वाला। ऐं सभक जड़ आयो। ए शर्म विचार नहीं है यहाँ के, शर्म विचार नहीं है ये अपने एबा के लिए सबके ढंगा देलियै। बाबूजी बात ई छलै, सब बहिन छलै आ एक बहिन नहीं रहते। बहिन छलै, बहिनो छलै। बाबू सही कहे, हम दुनू बहिन आयल छलै, ई दीदी ने तऽ केना निकलै? हमरा बड्ड मन करै छलै सीता कि गीता बहिन छलै, आ सबसे रीता नहीं भेंट रहते करै। तऽ कतऽ से निकलत? बड्ड मन करै छलै कि बहिन सबसे भेंट करै ला। बाबूजी करै है का? बाबूजी ठंडा मंगा दिए ने। कथी यहाँ बाबू ठंडा। पीबा में आयल छियै? सब ठंडा कनि पीबै तऽ मजा। ठंडा पीबै आ घंडा पीबै यौ की बोलै छै यौ? कथी है, कथी है? गर्मी बाबा जी छै के ने। दलान है ई। जब जब दलान नहि छै, हक छै। कथी के छी? कथी फंक्शन है? हैं अपने अलावा सबके ढेरा लेलहुँ हन। और बढ़िया ने भेल यौ, घर भरल यऽ। घर भरल यऽ। अहाँके देह जोड़ैया आदमी के रहला से। तखनी थरिया से पैर पर के लबैया थरिया गुल भऽ जाइया। इहो खा लेब। चप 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 चप। आगे दाइ, बाबू एते खिसियाल छथिन कैला? गे दीदी, बाबू के बात पर ध्यान नहीं ने दही, नहीं दही ध्यान। बाबू के सब दिन के छै, ओनाहिते तमसाइत रहै के नहीं जीजाजी? हाँ सब दिन का बुढ़बा ओहने। हाँ। ई सब छोड़ू, ई सब खाइ छोड़ू, आ खाना देखियौ परसल है, खाना खा लिया अहाँ। अहाँ खाना खाओ। खाना खो। ठीके कहली दाइ गे, हमरा बहुते दिन भऽ गेलक बाबू के हाथ के खैला। तहि दुआरे तऽ हम सब बैठ के मन से खा रहल छियै। आनंद लऽ के खाओ, खाओ। खो खो जल्दी खो, आ तऽ सब गोरा खेतै, अहाँ मुँह ताकबै तऽ नीको नहि लगतै हमरो। हाँ केना नीक लगतै, खुआ। आ नहि तऽ खाना परसल के केना छोड़ि देबै अहाँ? ठीके कहली बहिन गे। खाओ। तू खो ना बहिन, आ ना। हम नहीं खेबै, हम खा के आयल छलियै। देखता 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 हैं खिसिया नहीं छी हमरा से? खिसिया नहीं छी हैं? आ तमसा जाइ छै तें। तमसा जाइ छी कि ढेल दे खीद बाके, ढेल देबै तऽ खीद दे। देख के हंस हंसी दी लगी, शांत से रहू तो फिर बात आगा बढ़ जाए। मन के पिरोटन केने है का, मन के पिरोटन। आँय गे बहिन, बड नीक खाना लगै है। देखियो गे गे मत यह खाना तू आयल छला का यह खाना आँय? बाबू हो, तोरा हाथ के खाना खाला हमरा बहुते दिन भऽ गेल छल, ताहि दुआरे सोचली कि बाबू बनैले तऽ हम केना नहि कहियै। हाँ। हाँ। हाँ, बाप के सरा छलौ ना, ताहि दुआरे भोज खेला एली हन, भोज खेला गे। ऐसे पेट नहीं भरतौ ना तऽ हमरे खा ले, खा ले हमरे। बाबू, तू कैसन बात बोलै छ? कैसन बात बाजै छ? आँय? हिनका अपना खाय लेल के हम कोई बनेली जरूरी खाना। नहि छै। आ ताहिमे एकर सब चीज छोड़ि के खा लेला। हिनका कोना खा लियै, हिनका खाय से भूखले हम रहि जरूरी गेली, नहि। भूखले रहि गेली का। अंतिम थारिया छलै जे चाय पट के खखोरि के लए छलै का पूरा थारिया। आँय? अब हम सब खा लेलियै हन अखन। हाँ। अब साँझ में जे खेतै खेतै अपन। सही कहै सोचल छौ। जेतै ओ बात। खा लेली तऽ ठीक है। चल। जाओ, टेम्पू पकड़ू। चल, आओ। टेम्पू पकड़ू, आवे तो छोड़े के नहीं आके। हाँ, ए चल ए जल्दी खा। आराम कर लो। जो। आओ। जो, ए ए ए ए ए, घर कहाँ ढुकली, घर कहाँ ढुकली? जा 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 जा। ओ बाबूजी खेलिए तऽ आब आराम कर ना। यो यो पति छी यहाँ यो। आय बुझियो, बुझियो पति धा सबके। आय लब से के बाई लगा लेलकै। हम कहलिए खा के चलि जेतै तऽ घर में जाके डेरा डोल देतै। हमरो भऽ गेल, आब खा लेली, कनी काल आराम करै छै। गे दीदी, थारी हटा की दीही। कहली? हटा दीही बाबू। आराम कऽ लै छी। हाँ बाबू। गे या आइए। देखा देखा देखा, हगे हे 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 हे। आब बाबू जा ना, बाद में बात करबो हम, बाद में बात करबो। गे गे, निकल ना घर से बाहर गे। नहीं नहीं, अखन कोनो बात नहीं करे के, जा आराम करै छियै। बुझियौ, आँय, एकटा घर उ छेक लेलकै, एकटा घर ई छेक लेलकै। अब हम कतऽ जाउ? आ जेहो खाना पीना छलै सेहो सबटा खा पी कऽ चारि पाँच कऽ हटा देलकै। आँय, आ भूखले हम अब कतऽ आराम करू, कतऽ आराम करू? जाइ छी का चौकिया पर सुति रहब, चौकिया पर सुति रहब। देखा देखा देखा, पूरा चौकी छेक लेलकै। गे गे, जे ढाकर नहि ढकरै छै कऽ उठले तऽ से। आँय बाबू, एखन नहि बजा। हाँ। हमरा गैस्ट्रिक के शिकायत है, नहीं तो बोकर देबो हम। पकड़ पकड़ दे, देह पर पकड़ दे। आ नहीं होय हो ना तो सब मिल के हमार देह पर हैक दे, हैक दे देह पर, जाकर डबरा में हम नहा लेब। बाप रे बाप, माथा पच्ची भ गेल, माथा पच्ची भ गेल का। आय माथा पच्ची भ गेल। गे मुड़िया, गे बुढ़िया, तू तकैत होबे ऊपर से तऽ तोरा देख कऽ हँसी लगैत होतो। आँय, हँसी लगैत होतो जे अपने तऽ मरि गेला तू, लेकिन ई खरुरमा खोरनिया के जे हमरा पीछे तू धोखा चलि गेला, आ तखनी से हमरा पेरने है कऽ जे ठीक से खाहू नहि दैहा, पीहू नहि दैहा कऽ, ठीक से खाहू पिए नहि दैहा कऽ। बुझी तऽ ओते नीक से बना सोना कऽ दालि भात तरकारी धोए लेली जे भरि थरिया उबारि कऽ खायब, आ से देखियौ तऽ शौखमे सोहारी आ केलाके तरकारी कऽ देलकै, केलाके तरकारी।